नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। अनिल सह सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। माओवादी सरकार में जायवाला नेता सबके नाम चयन होबा नहीं सकला से आईसीयू मंत्री परिषद विस्तार होबा नहीं सकल। पार्टी अध्यक्ष महतो सद्भावना कंपनी बनाबक प्रयास केने सद्भावना निलंबित महासचिव झाक आरोप। सिरहा में देवकेलक भौजी के हत्या, सीतामढ़ी से शार्प शूटर सहयोगी के संग गिरफ्तार। विदेशी हस्तक्षेप भेल त खूनी युद्ध हैत लीबियाई नेता गताविक चेतावनी। पाकिस्तान में बम विस्फोट, 4 गोटे की मृत्यु, 33 घायल। एकीकृत नेकपा माओवादी सरकार में जायके नेता सभक नाम ने चयन केला से आईसीयू मंत्री परिषद विस्तार होबा नहीं सकल अछि। माओवादी काल्हि सरकार में जायके निर्णय केला के बादो प्रधानमंत्री झलनाथ खनाल आइ मंत्री परिषद विस्तार करक तैयारी केने छल। प्रधानमंत्री सलाहकार पुरुषोत्तम पौडेलक अनुसार आब माओवादी सरकार में जायवाला नेता सबके नाम तय करते प्रधानमंत्री मंत्री परिषद विस्तार करत बताओल गेल अछि। मंत्रालय बाँटफाँट संदर्भ में देखल गेल विवादक कारण एमाले अध्यक्ष खनाल प्रधानमंत्री में निर्वाचित भेला कम से कम 1 महीना बितला के बादो मंत्री परिषद विस्तार होबा नहीं सकल अछि। खनाल माघ 20 गते प्रधानमंत्री में निर्वाचित भेल छथि, मुदा 23 गते शपथ ग्रहण केने छलथि। तहिना ओ एमाले 3टा नेता के लऽ कऽ 27 गते 4 सदस्य मंत्री परिषद गठन केला के बादो 2टा मंत्री के जिम्मेवारी अखन धरि नहि देने अछि। भरतमोहन अधिकारी के उप प्रधानमंत्री आ अर्थमंत्री के जिम्मेवारी देल गेल छनि, मुदा विष्णु पौडेल आ गंगालाल तुलाधर के जिम्मेवारी नहि देने अछि। नेपाली कांग्रेसक एकमात्र संस्थापक नेता एवं पूर्व प्रधानमंत्री कृष्ण प्रसाद भट्टराई के स्वास्थ्य स्थिति के बारे में प्रधानमंत्री झलनाथ खनाल जानकारी लेलनि अछि। भट्टराईक स्वास्थ्य स्थिति अखन अत्यंत गंभीर रहल हुनक इलाज में संलग्न चिकित्सक सब बतौलक अछि। भट्टराई से भेंट क बाहर आयल प्रधानमंत्री खनाल अपना के चिकित्सक सब भट्टराई के स्वास्थ्य स्थिति में सुधार होबा सकत जानकारी देने बतौलनि। सद्भावना पार्टी के निलंबित महासचिव अनिल झा पार्टी अध्यक्ष राजेंद्र महतो सद्भावना की कंपनी बनाबक प्रयास केने आरोप लगौलनि अछि। पार्टी के प्राइवेट कंपनी बनाबक प्रयास के विरोध में केला के कारणे अपन पार्टी से निलंबन कयल गेल झा बतौलनि अछि। निलंबन भेला के बाद आइ पहिल बेर जनकपुर आयल झा पत्रकार सब संग बातचीत करैत कहलनि अछि जे निलंबन के बाद स्पष्टीकरण पूछल गेल अछि आ समय सीमा भीतर स्पष्टीकरण के जवाब देल जेतैक। नव पार्टी खोलाबक विषय में पत्रकार सब द्वारा पूछल गेल प्रश्नक जवाब में स्पष्टीकरण के विषय में पार्टी के निर्णय अला के बाद एहि विषय में विचार करब झा बतौलनि अछि। सम्पूर्ण देश सुतल अवस्था में कयल गेल निलंबनक निर्णय औचित्यहीन आधारहीन अछि झा के कहब छलनि। पार्टी भीतर जाति पाति के राजनीति भऽ रहल आरोप लागि रहल विषय में झा कहलनि अछि जे अखनो किछु मात्रा मात्र बाँकी अछि। जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 4 स्थित सरस्वती नगर में करीब 1 महीना पूर्व अवरुद्ध टेलीफोन सेवा अखनो संचालन में नहीं आबि सकल अछि। कटैया चौरी स्थित सरस्वती नगर में बीतल 1 महीना से टेलीफोन सेवा अवरुद्ध अछि, मुदा दूरसंचार कार्यालय अखन धरि एहि के मरम्मत करब में गंभीरता नहीं देखा रहल स्थानीयवासी सभक कहब छनि। स्थानीयवासी के अनुसार 1 महीना पहिने रातिक समय में किछु अज्ञात व्यक्ति ओहि क्षेत्रक टेलीफोन के तार चोरा कऽ लऽ गेल, जकर बाद दूरसंचार कार्यालय नया तार जडान नहीं केने अछि। एहि विषय में बेर बेर कार्यालय में शिकायत केला के बादो कार्यालय कोनो गंभीरता नहीं देखा रहल स्थानीयवासी सभक कहब अछि। टेलीफोन के लाइन अवरुद्ध भेला से ओहि क्षेत्रक करीब 150 घर टेलीफोन सेवा से वंचित भेल अछि। सिरहा जिला के मनहौर गाविस अंतर्गत बुढ़िया चाँप निवासी रामप्रीत महतो के कन्या मंतोरिया देवी महतो के हत्या में संलग्न रहल आरोप में ओकर देव जलेश्वर महतो के गिरफ्तार कऽ पुलिस के बुझाओल गेल अछि। रामपति के भाई जलेश्वर सहित 5 गोटे के रामप्रीतक कन्या मंतोरिया के पीटपाट कऽ हत्या केला के बाद आमक गाछ पर लटका देने छल। हत्या के बाद फरार रहल मेसर जलेश्वर के मृतक मंतोरिया के काका कुसुम महतो आ बाबू सौडी लाल महतो गगन खोला से गिरफ्तार कऽ पुलिस के बुझलक अछि। पुलिस आरो दोषी के खोजी कऽ रहल जनाओल गेल अछि। पूर्व युवराज पारस शाह के चितवन जिला प्रशासन आगामी चैत 2 गते के पेशकी तोकने अछि। ओही दिन मुद्दा के निर्णय लगाबऽ के लेल पेशी तोकल गेल अछि। सरकारी फौजदारी मुद्दा लगला के कारण बारे से देव नहीं मिलला के कारण पारस अपने उपस्थिति भेल छलथि। अघन 26 गते ओ चितवन निकुंज भीतर रहल टाइगर टॉप्स होटल में रुबेल से भेल विवादक बाद गोली चलौने छल। ओही के बाद मिघौलीक प्रहरी सहायक निरीक्षक गंगा बहादुर छेत्री हुनक विरूद्ध मुद्दा दायर केने छलथि। टाइगर टॉप्स के कर्मचारी सहित 8 गोटे पेशी के क्रम में आइ साक्षी बयान देलक अछि। एहि बीच राजावादी सब हुनक विरूद्ध लागल मुद्दा खारिज करब दबाव दैत जिला प्रशासन कार्यालय बाहर नाराबाजी केलक अछि। कांग्रेस नेत्री सुजाता कोइरालाक जमाय बांग्लादेशी नागरिक रुबेल चौधरी ऊपर गोली चलौने आरोप में अघन 28 गते पोखरा में पकड़ायल हुनका चितवन प्रशासन 10,000 धरोटी में आए उपस्थित होब परबाक तारीख पर रिहा केने छल। तारीख लेब चितवन पहुंचल पारस शाह के ओहि ठाम भव्य स्वागत करबाक तैयारी केने छल। नयाँ संविधान के नाम की राखल जाय विषय में लंबा समय से विवाद कर रहल दल सब काल्हि भावी संविधान के नाम के निष्कर्ष लगाबे लागल अछि। संवैधानिक समिति के सहयोग करत जका बनल विवाद समाधान उप समिति के आइ भेल बैसारक बाद संचारकर्मी सब संग बातचीत करैत नेपाली कांग्रेस संसदीय दलक नेता समेत रहल उप समितिक सदस्य रामचंद्र पौडेल भावी संविधान के नाम की राखल जाय विषय में काल्हि निर्णय हैत बतौलनि अछि। पौडेल आजुक बैसार में दू सदनात्मक संसद के काम आ संविधानक नाम की राखऽ के बारे में विमर्श भेल बतौलनि। एहिसँ आगू बैसल उप समिति के बैसार से राष्ट्रिय सभा प्रतिनिधि सभा सहित दू सदन के व्यवस्था कर के सहमति जुटौने छल। नेपालक संविधान जनता के संघीय लोकतांत्रिक गणतंत्र आ संघीय लोकतांत्रिक गणतंत्र जेहन नाम सभक बारे में बैसार में विमर्श भेल पौडेल बतौलनि। आजुक बैसार में माओवादी अध्यक्ष प्रचण्ड अनुपस्थित भेला के बाद सदस्य रामचंद्र पौडेलक संजोगत में विमर्श भेल छल। नयाँ संविधान लेखन में शासकीय स्वरूप, राज्य के पुनर्संरचना, न्यायिक प्रणाली सहितक विषय समेत दल सब बीच अखनो सहमति जुट नहीं सकल अछि। सीतामढ़ी पुलिस के लेल माथदुखी बनल बबलू झा गिरोहक शार्प शूटर सुनील मिश्र अपन सहयोगी के साथ गिरफ्तार भेल अछि। सीतामढ़ी नगर थाना लग रहल विजय शंकर चौक से पुलिस ओकरा सबके गिरफ्तार केलक अछि। गिरफ्तार सुनील के संग से 9 mm के एकटा यूएसए निर्मित पिस्तौल आ ओहि में लोड 2टा मैगजीन बरामद कयल गेल अछि। पुलिसक अनुसार 15 दिन पूर्व गिरोहक सदस्य सीतामढ़ी में कोनो व्यक्ति के हत्या के योजना बना रहल छल, जकर सूचना पुलिस के गुप्त रूप से भेटल छल। एसपी ओकरा सबक गिरफ्तारी के लेल पुलिस टीम के गठन केने छल। टीम लगातार ओकरा सबक निगरानी में लागल छल आ सूचना भेटते सीतामढ़ी विजय शंकर चौक से सुनील मिश्र आ शशि कुमार ठाकुर के गिरफ्तार केलक अछि। लीबियाई नेता मुअम्मर गद्दाफी देश के सत्ता छोड़ऽ से स्वीकार करैत चेतावनी देलनि अछि जे कोनो विदेशी हस्तक्षेप कयल गेल तऽ एहि के नतीजा खूनी युद्ध के रूप में निकलत, जाहि में हजारों लीबियाई नागरिक मारल जायत। गद्दाफी 2 सप्ताह पहिने अपना विरुद्ध में शुरू भेल विद्रोह के बाद पहिल बेर एकटा जनसभा के संबोधित करैत कहलनि अछि जे हम अमेरिका के हस्तक्षेप बर्दाश्त नहीं करब, एकर नतीजा खूनी युद्ध के रूप में निकलत आ अमेरिका तथा नोटे को लीबिया में प्रवेश करब पर हजारों लीबियाई मारल जायत। एहि संबोधन के सरकारी टेलीविजन पर सीधा प्रसारण करैत गद्दाफी दावा कयलनि अछि जे सत्ता विरोधी प्रदर्शन लीबिया के लेल साधन पर कब्जा जमाबऽ के षड्यंत्र के लेल भऽ रहल अछि। 1 घंटा धरि चलल संबोधन में गद्दाफी कहलनि अछि जे ईश्वर के कृपा से हम अंत तक अंतिम पुरुष आ अंतिम महिला के जीवित रह तक लड़ब। लीबिया के लाखों गोटे हमर समर्थन अछि आ ओ हमरा लेल मरऽ के लेल तैयार अछि। आतंकवादी सब पुलिस के एकटा सवारी पर पश्चिम उत्तर पाकिस्तान के हंगू शहर में बम आक्रमण केलक अछि। बम आक्रमण में पड़ि 4 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ 33 गोटे अन्य घायल भेल अछि। पुलिसक अनुसार विस्फोट में गश्ती के सवारी के निशाना बना कऽ आक्रमण कयल गेल अछि। विस्फोट में पड़ि थप 4टा सवारी साधन आ घर सेहो नष्ट भेल अछि। 4 पुलिसकर्मी आ अनेक महिला सब तथा बच्चा सब घायल भेल अछि। घटनाक संबंध में अनुसंधान भऽ रहल पुलिस जनलक अछि। वीरगंज में भरल एमजी ट्रैफिक T20 टूर्नामेंटक आजुक खेल में जनकपुर क्षेत्र नंबर 7 बैतडी क्षेत्र नंबर 6 के पराजित केलक अछि। टॉस जीतकर पहिने बल्लेबाजी करैत क्षेत्र नंबर 6 बैतडी 15.5 ओवर में संपूर्ण विकेटक क्षति में 76 रन बनौने छल। जनकपुरक राज मोहम्मद 12 रन खर्च करैत 4 विकेट लेने छल। तहिना अनिल मंडल 3 आ कुमार प्रसून 2 विकेट लेने छल। प्रति उत्तर में 77 रनक विजय लक्ष्य मैदान में उतरल जनकपुर 3 विकेटक क्षति में मात्र 13 ओवर में जीत में सफल भेल छल। जनकपुरक दिस अनिल मंडल 36, शोभाकांत चन्द पाण्डे 13, हरिशंकर शाह 10 रन बनौने छलथि। महतो ग्रुपक आयोजना में चलि रहल एमजी ट्रैफिक टी20 टूर्नामेंटक आजुक खेल में जनकपुरक राज मोहम्मद के मैन ऑफ the match देल गेल। नेपाल क्रिकेट संघ केन्द्रीय सदस्य एवं क्षेत्र नम्बर 7 जनकपुरक उपाध्यक्ष गिरिजानन्द मिश्र जानकारी देलनि अछि। अखन जनकपुरक तापक्रम 25 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। माओवादी सरकार में जायवाला नेता सबके नाम चयन होबा नहीं सकला से आइ मंत्री परिषद विस्तार होबा नहीं सकल। पार्टी अध्यक्ष महतो सद्भावना कंपनी बनाबाक प्रयास केने सद्भावनाक निलंबित महासचिव झाक आरोप। सिराहा में देउरकेलक भौजी के हत्या, सीतामढ़ी से शार्प शूटर सहयोगी के संग गिरफ्तार। विदेशी हस्तक्षेप भेल त खूनी युद्ध हैत लीबियाई नेता गतापिक चेतावनी। पाकिस्तान में बम विस्फोट, 4 गोटे के मृत्यु, 33 घायल। एखनुक जानकी समाचार यति सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार लग उपस्थित है। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।